दीदी बड़ गर्मी छै, ठंडा पानि नहि रखै छथिन? हँ, बड गर्म, बड गर्मी। बड़ ठंडा छै। एक घोट पानि दी तऽ सौ तीन सौ हैया के पी दै ली तऽ छियै। जुड़ा जैतौ। दियौ। लिअ दीदी। ये कोन गाँव घर भेल? ई पाकिस्तान भेलै। गई पाकिस्तान भेलै। जब मोदी जी पानि के जे छै बंद केलकै तब से बड़ देखै छै, डिब्बा में पानि जे छै हमसब खरीद खरीद के रखै छी। बाप रे, हम लीजिए ना, पानी पी लीजिए। नहीं नहीं, हमको नहीं चाहिए, हमको दिल्ली जाना है। हाँ तो कोई बात है, हम लोग कुछ नहीं। नहीं नहीं, हमको दिल्ली जाना है। पी लीजिए ना थोड़ा सा। नहीं नहीं, हम मिथिलांचल से आए हैं। हाँ, अहाँ बोला था ना अखन। नहीं, अहाँ अहाँ सब कतऽ जेबै? अहाँ अखन बोला था ना, पहले अहाँ सब पानि पी लीजिए। पानी हमरा नहीं चाहिए, नहीं। उहुं, उहुं, उहुं। अरे पी लीजिए, क्या होगा? नहीं, हमरा पानी अपने लगे लेके दीदी, रख। हम जाएंगे, हम फिर पिएंगे पानी पीजिए। बाप रे, लिया। कहाँ से कहाँ लोकर केहन हाँ, केहन लिया। लोक। कन्या, पिया पानि लिया। है लिया पानि लिया। गई मैं, गई ठंडा मैं। पानि छी, अहाँ कहै छलियै ने। गया तऽ माँ जुड़ा गेलो। पानि लिया, पियू। लाइए तो इधर भी हमको भी दीजिए। यै कन्या, अहाँ नीक केलहुँ ओकरा हाथक नहि पीलहुँ, बड डाइन जोगिन छै। हँ, ओकर नजर अहाँ एते अहाँ ने। बुझै छलियै? हँ। हूँ। ओने दछियाई के हाथ के पियब। पानी दीजिए तो हमको। नहि छै, शनिचरी है। अहूँ लेगा हाँ, पानी? हम लेगा ना। पानी पीता है के पानी पानी पीता? पानी पीजिए, उसके बाद हम आप लोग से मिलते हैं आराम से।